वाह बड़ी आइ काल्हि भारी चीज के ना। हाँ, फल फूल खाइ छी ने तऽ मोटा गेली। देखता फल फूल मासु माछ मासु जे खाइ छी। आइ काल्हि रंगो बदलल हो, लेकिन देखै छियौ आइ काल्हि गाल लेकिन बड़ लाल हो। लाल छै। चल ना, ओना लऽ जैतियै गहूँम खेतमे ने तऽ लोग और देखतियै घसबा नियर, बुझलियै? या छट्टू काट करल हमरा। चल फल पी नहीं है कि तऽ काट गरै छौ। झकरा में हमरा कथी न आबै छै। हाँ, ओने पीच बाटे लऽ जेब हाथ नहीं हेतौ। बाप रे। अया। भौजी। ई छट्टू हमरा तऽ मारतै। अस्थिर जाके काट छलो ग तोरा। या, आब कोना के लड़बै हम छट्टू? अस्थिर से चल, अस्थिर से बोल। ओते पीच बाटे लऽ गेलै तऽ हमरा ई झगड़ा बाटे आनै छी, हम लड़े नहीं सकै छी। या हर ओनहर लोग देख लेतै, नहि बुझै छी तऽ कथी कहतै फेर? झगड़ा में हमरा आनबी तो आब लड़े नहीं सकै छी हम। अस्थिर हे से चल। भगवान, हमरा तऽ ई छट्टू कोने कोने लऽ जाय, कते लऽ जेबै? आते बैठ ना, आते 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 बैठ बैठ। ई झगड़ा में हाँ, आते बैठ ना तू, देखै छी लोग। हाँ हाँ, तक के या क छिटो आबी, हमरा तऽ डर ही ने ना, ओते बैठल रह। एकटा बुढ़वा जाइ छै ओनहर, चलि जाइ छै, जा दे ओकरा अनहर नहि झगड़ा गेल। में सांप ताप छौ कथी? नहि। छोटू। तोरा ने चश्मा एकदम सुहाबै छौ भौजी। तोरू चश्मा, हमरो चश्मा। अबा टिकली तऽ यार, बाप रे, ढिकली मधेली जकाँ टलकै छौ। अपना और के भौजी एहन दोग में आयल छियै ने। नीक से बैठ। शमशान जगह छियै। कोई नहीं देखतै। कोई नहि देखतै ओहिमे, कतबो किछो करबै ने तऽ कोई नहि देखतै। साड़ी उड़ै छौ ठाम में आनले छै, कोई नहीं देखै छै, सुनसान ठाम छै ने। साड़ी। हे बुढ़। कथी कथी कहू अपना संगे ताव? अपना कतऽ रहबै ने, महाभारत में ने स्टार्ट होइ छै शुरू से लऽ कऽ जेठ धरि, ए अंत कर देबै एतै। ए हाँ हाँ, हेतै ने तऽ। तोरा हम कए दिन से देखैत रहै छियौ, देखैत देखैत छोड़ा लगबैत रहै छी ने। हाँ। तऽ हम हुलकी मारैत रहै छियै बुढ़बा के। सब दिन? हाँ। सब दिन लाइन मारै छी? तो हम मारै छलियौ ने, ईटा के गोह नहि छै तोहर घरमे? कोठा में। हाँ, ओ ईटा के गोह बाटे हम देखैत रहै छी। ये के तऽ हम देख ली तोरा। तू देखै छलियै? हाँ, देखै छलियै। तऽ तू हमरा बजेबे ने करै छली। नहि बजै छलै, हमरा डर ही छल। अपना सब ए छट्टू, हमरा कतऽ लऽ जेबी ते? मेला आबै वाला छै, बुझली ने? श्री पंचमी मेला आबै छै। हाँ, पकड़ल रे, तोरो पकड़ लेलियो। उठ, तोरो पकड़ लेलियो। तोरो के कथी करे छलही? हैं, रुक। झाड़ा लगल रहे, हम झाड़ा फिर आयल छलियै। हाँ, तऽ झाड़ा फिर है तऽ कथी ओलन के कोरा में बैठ के झाड़ा फिरे है? कथी तोरो करे छी रौ? आ तोरो के सबके आय चलही ने गाम में, चल चलही ने तऽ सबके हम गाम में कहि देबो। रौ। ललिया भौजी दे रे आ छोटुआ फुलिया भौजी दे रे। अरे हल्ला नहि करे, लोग सुन लेते फेर मारि खा लेबै बेकार में। रोक। सुन ना, तोरो दऽ देबो। है हमरो ना? हाँ हाँ। हाँ, ठीक है। ए लटुआ। हाँ। ठीक है, बात कल को चलता है। उ गड़ी कल को से रौ। खाली ले। हाँ। भैया के लऽ लिहा। भैया के? हाँ। भैया के कथी ला लेबै रे? ई ई भौजी के कहली। रे रे, अने सुन ने। हाँ। तू एकटा रह, भौजी संगे कोनो गपशप करता, बुझली? हम पानि लऽ कऽ आबै छी की। चलो तो भगल हो। हम पोखरि से आबै छी। नहीं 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 नहीं, तू आप तू धरा फिरबे न करने छी से तू पानि छुआ ला देबी। पहिने हमरा भौजी के जे जे करली से हमरो करा दे आ तब जो, ने तो चारू टा के हम गाम में। ले ले, हम करा, हम कराबै छियौ पहिले की। ले यार, सुन ने। हाँ। यार। हाँ, हाँ। ये कनिटा दी हाथ लारि दही ने, किछो किछो खुश न तन कहि देतौ। ले कहि एक यार, ओने जोड़ दो। आ, ओ तरफ, ओ तरफ हुआ। ओते कर पहिले, एकर संग कर, तब ओकर संग करा दिया की रे। ले कर। हाँ, या ल। अरे तऽ रुक ना, तऽ भागल तऽ ए, का का कतऽ गेलू? गेल पानि छुआ हे, कथी कथी कर दी भौजी? कथियो तऽ नहि करलियै। हाँ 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 हाँ, हमरो मान हाँ। सब सत्यानाश कर देलियै। हाँ। अखनो लऽ लऽ ले, हमहूँ आबै छियै। हाँ, हेतै। हैया देखी बड़ा भैया। ए, कथी करै छली फेर? हाँ। हैं? ई ओकरा संगे बात एकरा करै छलौ, कथी पकड़ा करै पकड़ी करै छलौ। हैं? महिला भैया। हाँ। हे ई छौड़ा की की करै छलै से एकरा कहानी था छै। ना अतैया ना। ए, की करै छली रे तू? एकरा पूछि दे एकरा। की करलको? भैया, हम जाइ छलियै ने उन्हार, ओना से हमरा ओकरा आबै छलियै, ई दुनू टा ना चुमा चाटी करै छलै, बुझलियै? भैया, ई हमर संग जबरदस्ती करल को। एना करबी? हीरो बन। डर नहि लगै छौ? भैया, हे पहिने हमर बात सुन पहिने। गो भैया, लो फाड़ ले। पेंटो अरे वाह, हमहूँ देखली एकरा ललिया संगे कथी करै छलै, की खाइ छलै। अरे डर नहि लगै छौ? अहाँ कथी कहै छलै? अरे भागै छी। तू बचा लेलकै। डर नहि लगै छौ तोरा? नहि, हाँ हाँ भैया, हे तोरा आइ गाँवमे चल, कथी करै छियौ आइ? भैया, हे लौ लटुआ, हे भैया, हमर बात सुन पहिने। ठोकबी? आगे सुन, एकरा पकड़ के ले चल। हे भैया, पहिने हमर बात सुन ले। चल, पहिने हमर बात सुन ले भैया। हे भैया, हे ले ले, गोर लागै छै भैया। तू एना हमर बात सुन भैया, सुन ले हमर बात सुन। लिया, हाँ, देख त कोना हेलो, दोनों गोरा के गलती छलो, दोनों गोरा करली दोसर देवर संगे, बीच में एलो फेकुआ। फेकुआ कतना मार खेलको, देख त। भगवान ने माफ करतौ नि अपनो संग के। गलती त हमर सन के छलो। अपनो न संग के गलती छौ नि त, आब कथी करबी त? फेकुआ के लाश तो गांव समाज के बीच में, फेकुआ तो सुपत सुपत बात कह देतो, बदनाम त हम तू न हेबी। दू जना बदनाम हेबा। चल न त, आब कथी करियो, जान पड़लो नि त बचाइयो। ओते जाके फेकुआ और दाजू संगे सब गप करबे की बात एथेन, सलटा देबे। चल चल चल, कते पुगल हेतो, चल चल चल, दब दब दब। आइ जानै छियौ गाँवमे। सुन भैया, हमर बात सुन भैया। हे छोड़ भैया, भैया। तोरा जानै छियौ, एना करबी? भैया, सुन न, सुन न, सुन हमर बात सुन, हम सही सही सुपत सुपत बात कहबो। ए, कते जाइ छी तू सब? भैया, सुने ते, हम और ई ई छलियो, फुलिया और छोटू छलियो। अरे हाँ छोड़ा। सुन भैया, पूरे बात सुन। हम हमर रोग लेटवा और हमें फुलिया और छोटू बांसपीड़ी में ओने ओने करै छलियो। हाँ, ये नहीं है। अरे लेटवा, सुन ना, पूरे बात सुन ना। तब ई देखल के हाँ हाँ, हम देखलिए भैया, हाँ हाँ। तब देखल के तो ई सब अपन बात इज्जत के बात छै न, ई लुकाय लोग ना ने घुसकाय लोग ना एकरा ऊपर में देलको। हाँ हाँ। गलती ई दोनों के छै। इहो अरे लेटवा। गलती, हाँ। हैं, एना करै छी? ए अबे, हाँ, आप केहन लग अपन गलती बचावे लागी एकरा फंसाबै छी। ए, फिर फिर ओकरा ओकरा मारै छी तू? हैं, एहन आदमी हैं हम तोरा सब, हम गोरे तोरा सबके इज्जत के कोने विचार नहीं छौ, हैं? घर में मुंसा होते हुए एना करबी? भैया। देखै छी थप्पड़। आपने चल, आइ पंचायती बैठाइ छी आइ। गोर लागै छी मुला। गोर लागै छी। हमरो गोर लाग, हमरो गोर लाग। बेचारा फंसाबै छै हमरा, सुन, गलती नहीं। निर्दोष आदमी के। भैया, ऐसे ना करबी एहन काम। भैया, गोर लागै छी, आदमी से एहन गलती नहि करबो। ले चल, ठीक छै। आइ दिन में देखलियै तऽ नहि नीक हेतौ। हाँ, देखै छी, भाग, देखै छी, एते लाभ देलियै ने हम अखनी। जोना जोना, कथी फकर फकर मुँह तकै छी? हाँ, गांव के रीति रिवाज बिगड़े छै एना में। बिगड़बे करतौ एलन में की। कुछ तो कुछ करे पड़े ने, उपाय सोचे पड़ले ना। हाँ हाँ, भने कहली भैया, समझा देली है। हम तो तखुनते से कहै छियै भैया, हमर बात बुझ, हमर बात बुझ, हमरा कुछ बोलैया ने देलही तऽ। वएह ललिया फुलिया कहि देलको ने, एकरे गलती छै, तब एना हेलै। ले चल चल, गाँव में ठीके कुछ भैया, उपाय चल। लगाए पड़तै।